एहन समय चलि लै, कामो धन्धा नहि कतहु लगै। कामो काज करिती, 2 गो रुपैआ कमैती। जहियासँ दिल्लीसँ एली हन तहियासँ बैसले रहै छी। कतहु काजो रोजगार हाल भेटैत, सब चौपट भऽ गेल। एक तऽ लोक कोरोनासँ परेशान आ दोसर भूखमरीसँ परेशान। लोक केना जीतै केना नहि जीतै से नहि जानि। एतऽ बैस के की कर रहा है? देखने रहा है की कर रहा है, मुंह धो रहा है और की कर रहा है। कहे हैं कि घर में ना तखन आटा है, ना चाउर है, ना नून तेल, किछो नहीं है। अच्छा, घर में ना आटा है, ना चाउर है, ना नून तेल है, लेकिन तुम्हारे लिए लिपस्टिक है ना, काजर है ना, पाउडर है ना। वो तो दिल्ली से लाया था, जो तंगा तंगा बचल वो सैठने ही वाला है। पेट में खर नहीं रहा, सिंह में तेल, घर में अनाज ना खाए के लिए तो, लेकिन होठ पर से लिपस्टिक नहीं हटे के चाहिए, आँख में से काजर। आपको तो हमरा काजरे लिपस्टिक पर ध्यान रहता है, वो सैठने ही वाला है। कत से आएगा कत से नहीं, हमरा बड़ा टेंशन होता है। तोरा से ज्यादा हमरा टेंशन है। दूगो धिया पुता भूख घर में पड़ल है, भूखे प्यासे, जे हमरा चिंता फिक्र लागल है जे केना खेतै केना पीतै जे। तो कोनो उपाय आप ही न करेगा कि हम कत से उपाय करेगा? हम क्या करेंगे, हम क्या करें? चोरी करे, डकैती करे? कुछो तो करना पड़ेगा ना, तो ऐना ना चलेगा। करो, बताओ हम क्या करेंगे, बोलो। कोनो दिमाग लगाएगा ना। बोलो ना, तुम्हारे पास दिमाग है कोनो तो बोलो ना, हम कर देगा। अब अखनी तो लॉकडाउन लगा है, तो ककरो घरे जाएगा मांगने आटा चाउर तो देबे ना करेगा। कोई नहीं देगा, मांगने से भी नहीं देगा। ऐच पैच भी मांगोगे ना तो कोई नहीं देगा। तो हमरा तो टीको न थी आना है। दिल्ली में जो जॉन्डिस हुआ था उसमें बिका गया, जो बन की रख के अब आटा चाउर लाते। बाबू हमारे एगो बचपन में धन जुजियो दिया था, वो भी तो उसको भरना रखकर खा गया। तो परिस्थिति ऐसा आ गया कि तखन भरना रखना पड़ा, तो हमरा का गलती है इसमें? हाँ तो अब भोगो, घर में तो कुछ है नहीं, खाएंगे कहाँ से? सुनिए ना, कुछो ना कुछो तखन करना पड़ेगा, बिना उपाय के कोनो काम ना होगा। तो तू ही दिमाग लगाओ ना, कोनो दिमाग है आइडिया तो बता। हम कथी दिमाग लगाएगा? आपका काम है, आप ही ने दिमाग लगाएगा। दिमाग दिमाग, अभी तक ककरो से कुछ मांगबो करेगा तो कोई नहीं देगा। ना, भगा देगा। भगा देगा, क्योंकि अभी लॉकडाउन है। हाँ। सबका स्थिति खराब है। खराब है। ऐसा करते हैं ना। हाँ। रामलाल के हाँ। एतेटा खस्सी है बड़का। खस्सी? खस्सी। खस्सी मतलब? बकरी, बकरी के बच अथी होय खस्सी। बकरा, बकरा। बकरा, हाँ, वे बकरा। हाँ। तो ओकरे जे चलो ना दुनू आदमी चोरा लेब आ चोरा के बकर चिकवा हाथे बेच लेब। तो कहीं पकड़ के मारेगा तो? अरे देखते तब ना, अपना सब नुका के देखब इधर उधर ई कहीं है त ना, जखनी नहीं रहते घर में। हाँ। तखनी खस्सी खोलि लेबै। हाँ। आ बेच देबै आ बस आटा चावल सब खरीद लेबै, अनाज सब। तो चलो, आ कहीं हम धरा जाएगा तो हम बाप बाप चिचियाएगा। नहीं धराएगा डार्लिंग, तुम चलो ना। हमको डर लगता है जी। हम रहेंगे आगे, तुम पीछे से रहना। हाँ, हम की? आपको पकड़ा रहेगा, आपको हाँ। चुराएगा की? हाँ हाँ, चलो। चलो तखन, लेट नहीं करो। नहीं नहीं, चलो चलो चलो, जल्दी। चलो। चलो। ई भरि रात के खर्चा भेलो बुझली, भरि रात के खर्चा। बीच में हम उठबो नहीं, खाली छीटा के छीटा खा लै छी आ खाली धैले धैले राखि दै छी। राति बिरात हम नहीं उठबै, अगर समय साल खराब छै। एतनी पर संतोष कर। आ तोरा जे छै पता देने छियौ, पता खा लिह। पानि पड़िते छै, पानि पी लिह आ सुति रहिह चुपचाप। आ यहाँ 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 भेमे भेमे नहि करिह। तहु पर खेत खेली आब नहि फागुन, तकर बाद देखल जेतै। रह। पानि छीट देलियो, आब तोरो जे छै हम छाती दए दै छियौ। एहिपर संतोष कर खो। आइ लॉकडाउनमे लोकके खाय लए नहि भेटै छै, समस्या छै, आ तोरा आरके खाली चोकरे चाही, दाने चाही। आखिरमे इहो करतै कि दूध आनतै। ले। हो, आब हम सुति रहै छियौ से कहि देलियौ। आह, सब काम भए गेलै। आब जहिना खड़ा छी तहिना खड़ा रह। मन जो सुति रह, मन जो तऽ बैठ रह, मन जो तऽ हक मुँह जे कर। गुड नाइट। हेलो, हाँ, गुड नाइट, गुड नाइट। कतऽ ले आया है तू? इहे ना है रामलाल के ई खसी। इधर आ, इधर। भाग रहा है, भाग रहा है। भागते नहीं होना ना। न मारेगा हमको? नहीं मारते। पहले देख ना, कोई है नहीं ना। हाँ? इनमें आदमी रहता है। हट भाग। अरे कोई है इसमें? चुप हो, बोलना नहीं तू। तू हम काजू किशमिश खिलाएगा। आब एकरा हाँ। पकड़ चिकवा के हाथे बेच देबी की? एकरा दे जाएगा तो केना खाना भेटेगा? हैं? आय माम हमको काट लेगा। ओ श्री राम, जय श्री राम। पता नहीं जो खान ले जाओ। नहीं जा रहा है। नहीं जाए। सुनो ना। हाँ। ई तो तखन हो गया, अब गैया है दूगो नंगो खोल लेते तो अच्छा होता है। चलो ना, चलो। की? चलो, चलो। रुको, पहले देख लो ना, पहले इधर से देखो ना, कोई है तो ना। इसको रखो ना, भाग जाएगा आ घर बल्लू आ जाएगा कहीं से रोड से। हाँ। पहले देख लो। हाँ। चलो चलो, उसको भी खोल करके हाँ। आ बेच देंगे। चलो चलो ना। किसको? वो गाय के। पहले रुको, देखा दे पहले, देखा दे, रुक जाओ। अरे ना बेटी चकर बड़ा छड़छड़ाइ छी। हैया मौगी मारा चोर चोर, मौगी मारा चोर चोर चोर। भागो भागो। अरे ए, छोड़ दो। बकरी चोरवे चलिए, बकरी कजरी तोरा का काजू ना, ना। किशमिश खिएबा। छोड़ा नहीं रहा था। ए, अथी कटहर के पत्ता, कटहर के जे पत्ता काटलिए है ना, तऽ उहे तोरा बकरी के कटहर के खतर छै, कटहर की बोल। खिबे ला हम लऽ जाइ छलै तोरा बकरी के, खस्सी के। अरे कतौ हमरा खसी रहे कटहर की बात। कतौ ने, अथे बगल में नहीं हमर घर है कंट्रोल पर। बोले में घर है, तू तो दिल्ली में रह चली नहीं रे। हाँ। अरे हमर खसी का दिल खोले लिया ले। ना दिल्ली में नहीं भेटता है ना देखने के लिए, तो कहा है कि चलो ना देखता है। रात का देखता है कि दिन का आएगा देखने के लिए? ना हम दाम के पुतो। मौगी मरा चोर चोर। चोर नहीं छी, चोर नहीं छी, मौगी मरा चोर। चोर नहीं छी, चोर नहीं छी। बात कर दे नहीं, बात कर दे नहीं। सुपर चोर नहीं छी हो। सुपर बाज। ना आपका आपका सुपर बाज। की भेलै भैया? की भेलै, की भेलै? चोर के पकड़ देख रहा है बड़ा। हम चोर नहीं छियै हो, चोर नहीं छियै हम। अरे रुक जो, रुक जो। खसी चोर बैसल हो। अरे बाप रे। रसा लाबा, रसा लाबा। बाज। अरे छोड़ दो। बजा ले बाज। बतबै छियै, बतबै छियै। सुन सब सुन बात- बात बजा सब दे बात- भाई देबो। भैया हो, रसा लाबन, रसा ए लाबन। देखिए लिपस्टिक चिपस्टिक कते नीक छै, साड़ी सादा केहन पिन्हने छै। अरे बाबा। बाज। बतबै छियै। सुन बात बाज। बतबै छियै, देखा हम दिल्ली में रहै छलियै, बुझलहो? रह। चोरी करै छी? दिल्ली में हम रहै छलियै। छोड़वा मुंह तो चोर। अरे हे मुंह चोरे जका भाई लागे। देबो। रास्ता कोना छै, रास्ता? भाई। दिल्ली में हम रहै छलियै, बुझलो? हाँ। लॉकडाउन लगले। हाँ। हम चलि एलियै गाम। छोड़ो ना, गाम में कल ना कोई काम- बताएगा। गाम में कोई काम छोड़ो काज ये लगे ना। नहीं। ए उन गले चोरा, उन गले धा, धा, चोर। धा। अब बाज। गाम में कोई काम काज लगे नहीं है, तै डर कहले कि तोहर खस्सी चोरा के आ बेच देते बकर चिकवा हाथे, आ घर में एको रत्ती अनाज पानी सब नहीं है, दाना बाल बच्चा सब भूखले है, तै डर। ए त बाल बच्चा जे भूखले छै त हमरा से मारि ले त हमरा से मारि ले त ए हमरा भी करम है दिन सा। नहीं, आप नहीं हम करो। ई खसिए पर दे दे में एकर बाद गया खोले ला हमार याले एके बेर में गमे जी चोरी करे। ई तऽ पूरे सफा चड्डे करे पर लगल ए छै आदमी। ए पकड़ चल जा। हम सब अरे, अरे, खाली देख छोड़ दे। रहा था। कर देबो? ए कान पकड़, बैठ, कान पकड़। कान पकड़। उठ, हां उसको छोड़ दो, उठ। हमरो कहीं। ऐसा, हमरो ऐसा कर दो। पाँच कहीं। हाँ। आइ दिनसँ कहि। आइ दिन से एहन काम एहन काम नहि करबै। नहि करबै। समय परिस्थिति खराब छै। समय परिस्थिति खराब छै। धैर्य धारण करबै। धैर्य धारण करबै। किछु दिन के बाद, किछु दिन के बाद समय परिस्थिति ठीक हेतै। समय परिस्थिति ठीक हेतै। हमरो जिंदगी ठीक हेतै। हमरो जिंदगी ठीक हेतै। चोरी नहि करबै। चोरी नहि करबै। एहि दिन से बिसरि जेबै। बिसरि। पागल आदमी सब की कमाइ छै, लुटि ली, देखल नहि जाइ छै लोकके सम्पत्ति। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, ई कोरोना जे छै तहलका मचेने छै। ई तहलका के संग संग आदमी के पेटो के तहलका मचा देने छै, आदमी के रोजगारो के तहलका मचा देने छै, मतलब अस्त व्यस्त कए देने छै। ताहि दुआरे अखन जे हमरा सबके संगमे ई दिल्लीमे काम करैत रहए, घर अयलाके बादमे जे छै से एकरा जे छै से कोनो प्रकारके घरमे अनाज नहि, धियापुता बाल बच्चा भूखल छलै, बेचारा मजबूरी चोरी करै लए आयल रहए। आखिरमे हसलियत बात ई कहि देलक। तैँ अपने सबसँ विनम्र अनुरोध, ई समय साल खराब छै तऽ ठीको हेतै, नीक छै तऽ बेजा हेतै, दुख छै तऽ सुख हेतै, सुख छै तऽ दुख हेतै। ई प्रकृतिके नियम छियै। ताहि दुआरे अपने सबसँ विनम्र अनुरोध, अपने सब एहन काम नहि करी, चोरी नहि करी, ककरो बेईमानी शैतानी नहि करी, भगवान पर आस करी, एक न एक दिन अपने के हरियाली जीवन एतै और अपने के घर में फूल खिलते, अपने सुख चैन रहब आ एहन गलती काम नहि करब, चोरी नहि करब। धन्यवाद। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दिए सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि दुआरे सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।